बाप रे, हरदम गाम गाम करै छ। देखला निकला एते कहूँ गाम जाय लए जी लटकल रहतै। सब किछु ओहिमे के भरि देलियै, सब सब समतला तऽ पैसो देलियै, बुझला? ओहिमे 1500 के सामान छै, तू 4000 के सामान लए कऽ जल्दी नहि एलहँ। आ जएह साड़ी पिन्ह कऽ जाइ छै सबे तैयार, सएह साड़ी पिन्ह कऽ ई आबै छै। बढ़िआँ साड़ी पिन्ह कऽ अबरी नहि एलहँ तू तऽ तोरा डेढ़ियासँ ओना नहि चपऽ देबह। चल निकल जल्दी। सब बेर अहिना करै छै, सब बेर अहिना करै छै। कहियो ने एकरा देह पर निघा बस्तर दै छै किनकर। सब बेर अहिना करै छै। लहिरा लहिरा जीव लटकल छै, एकदमसँ जी टांगल छै लहिरामे, एकदमसँ जी सुखै छै। आ जहिना एखन 2500 के 3000 के सामान लए कऽ नहि एलऽ दोबर तेबर लगा कऽ, तऽ तू हमरा दुआरि पर नहि अबह, से तोरा हम सधा दै छियौ। आ जा, बिहान घुरि कऽ घर आबह। कतऽसँ देतै लए कऽ? कतऽसँ देतै? अखनियो घुरा कऽ हम लए कऽ चलि जेबह, से तू बुझलह। ठीक छै तऽ आइ जा, बिहान घुरि कऽ आबह। आ ओते सामान लए कऽ नहि अयबह तऽ तू बुझि लिअ केना होइ छै। बाप रे बाप, कहियो ने लबका बस्तर देह पर चढ़ि कऽ आबै छै एकरा, कहियो ने। आ जाय लए केना केना करै छै। कहलकै बुढ़िया जाइत रहियै तहिमे जाइ छह तऽ जा, 1500 के सामान दै छै, 4000 के सामान लऽ कऽ आया। हमर माय बाप एते नहि छै, गरीब छै, किछो नहि दिअ सकै छै। आब